समस्त मिथिलावासी के गणतंत्र दिवस के बहुत बहुत शुभकामना के साथ आज हम अहाँ सब संगे शेयर कर रहल छी मिनी जिलेबी के रेसिपी, यानी छोट छोट जिलेबी हम घर में केना आसान तरीका से बना सकै छी। तो चलू देर नहीं करैत एकर रेसिपी अहाँ सब संगे शेयर करै छी। तो ओहिके लेल एक बोल में 1 कप मैदा लेबै, कनी इलायची पाउडर लेबै, 5 से 6 टा इलायची के कुटि कऽ हम लऽ लेलियै, कनी केसरी फूड कलर लेबै और संग में आधा चम्मच घी लेबै आ 2 पैघ चम्मच दही लेबै, कनी खटगर दही जे होइ छै ताहिसँ बढ़िआँ बनै छै। 1 कप मैदाके लेल 1 कप पानि लागत, लेकिन एके बेर पानि नहि दियौ, कनी कनी पानि दऽ दऽ कऽ आओर एकरा विस्करके सहायतासँ या चम्मचके सहायतासँ अहाँ फेँट लिअ। तऽ एहि सब तरहसँ एकरा चलाबैत कनी कनी पानि दैत फेँट लियौ। तऽ देखियौ एकर कंसिस्टेंसी बहुत ध्यान राखऽ पड़ै छै, बेसी गाढ़ो नहि हेबाक चाही आ पानिगरो नहि हेबाक चाही। तऽ 1 कप बराबरे लागै छै, जते अहाँ मैदा लेबै ओतबे पानि लागत, लेकिन कनी कनी पानि दियौ। तऽ एहिठमा कनी पानि हम आओर दऽ देलियै यऽ, एकरा फेरसँ एक बेर फेँट लेबै। देखियौ एहि तरहसँ फेँटलाके बाद अहाँ चम्मचोसँ एकरा बढ़िआँसँ एहिना फेँट सकै छी। तऽ एहि तरहसँ फेँटलाके बाद आब एकरा 10 मिनटके लेल हम झाँपि कऽ छोड़ि देबै। 10 मिनट जब तक ई रेस्ट लेतै तब तक हम चाशनी बना लेबै। तऽ ओहिके लेल एकटा सॉसपेन लेबै, जे गहरा बर्तन हुए ओकरा अहाँ लऽ लिअ आ ओहिमे जे छै 1 कप मैदा लेलियै तऽ ओहि जगहके लेल हम 2 कप चीनी लेबै आ 2 कप चीनीके लेल हम 1 कप पानि लेबै। आब गैसके फ्लेम मीडियम हाई रखबै आओर एकरा मेल्ट होबऽ देबै। कंटिन्यू कनि बीच बीचमे चला देबै, नहि तऽ नीचाँसँ पकड़ि सकैए। अब बढ़िआँसँ एकरा उबाल आबऽ दियौ ताकि चीनी जे छै से बिल्कुल मेल्ट भऽ जाय। एहि गणतंत्र दिवसके अवसर पर अहाँ जरूर एहि जिलेबीके ट्राई करब, केहन बनत ओ कमेंट सेक्शनमे जरूर लिखब। अगर कनियो पसन्द आबय तऽ लाइक जरूर करब, शेयर जरूर करब। आब देखियौ चीनी बिल्कुल घुलि गेलैए। एहिठमा हम आधा नेबोके रस डालबै, जाहिसँ चीनी एहि चाशनी जे छै से जमतै नहि। आओर 2-4 टा धागा जे छै से केसरके डालबै, एहिसँ बहुत नीक फ्लेवर आबै छै। आब एकरा चला लेबै आओर एहि मेल्ट भेलाके बाद 5 से 7 मिनट एकरा आओर पकबऽ पड़ै छै। तऽ एखन चेक कऽ लियौ तऽ देखियौ कंसिस्टेंसी एहन हेबाक चाही जे तार बनैवला कंसिस्टेंसीमे जरूर अयबाक चाही, लेकिन तार बनै नहि। जहिना तार बनऽ लागै टूटि जाइ, मने हाफ तार जकाँ बनै छै। तऽ देखियौ एहिठमा जे छै से बिल्कुल चिटचिटाहट आबि गेलै, तार बनऽ चाहि रहल छै लेकिन बनि नहि पाबै छै, मतलब एकर कंसिस्टेंसी बिल्कुल परफेक्ट छै। तऽ आब एहिठमा हम 5-6 टा इलायचीके कुटि कऽ ओहूठमा डालि देलियै यऽ। आब गैसके ऑफ कऽ देबै आर एकरो झाँपि कऽ राखि देबै। आइ बिल्कुल मार्केटके कलर आबै दुआरे एहिठमा सेहो हम चाशनियोमे केसरी फूड कलर कनि यूज कऽ लेलियै, 2 चुटकीके बराबर। आब झाँपि कऽ चाशनीके साइड राखि देबै। आब एहिठमा देखियौ बैटरके कंसिस्टेंसी देखियौ, एक बेर फेरसँ फेँट लियौ आओर आधा छोट चम्मच बेकिंग पाउडरके यूज करियौ, बेकिंग सोडा नहि, इनो नहि, बेकिंग पाउडरके यूज कऽ कऽ फेरसँ फेँट लेबै। तऽ एक बेर हम अहाँके एकर कंसिस्टेंसी देखा दै छी। देखियौ 1 कप मैदामे 1 कप पानि लगलैए आ ई रिबनवला कंसिस्टेंसी हेबाक चाही, जेना नीचाँ गिरै छै तऽ लम्बा लम्बा बनै छै, एहि कंसिस्टेंसीके हेबाक चाही। आब एहिठमा हम जिलेबी बनबैके लेल दूधवला आधा के जी के थैलीवला पैकेट लेलियै यऽ, एकरा पहिलेसँ धो कऽ साफ कऽ लेने छियै। एहिठमा अहाँ चाही तऽ केक बनबैवला जे प्लास्टिक आबै छै ओहो लऽ सकै छी, या फेर अहाँके जे सॉसवला बॉटल रहै छै छोटवला ओहो लऽ सकै छी। लेकिन एहिठमा ई जे थैली छै दूधवला सब ओतऽ उपलब्ध रहै छै, तऽ एकरा जे तरफसँ कोना छै कोनामे गिलासमे दऽ कऽ आओर ओकरा एहिमे भरि दियौ। कनि आर एहिमे अटतै तऽ कनि हम आओर भरि दै छियै। कोनो एहि तरहके चरकुट्टा दूधवला पैकेट अहाँ लऽ सकै छी। आब एकरा रबर बैंडसँ फिक्स कऽ देबै एहि तरफसँ लगा कऽ। आब एकरा साइड रखबै आओर एहिठमा देखियौ एकटा फ्लैट बर्तन लऽ लिअ, कोनो चाहे लोहिया या पैन किछो, लेकिन फ्लैट हेबाक चाही। आब एहिमे 1/2 इंच तक तेल देबै, बेसी नहि देबै। रिफाइंड ऑयल यूज कऽ रहल छी हम एहिठमा, तऽ 1/2 इंच तक देबै, बेसी डुबबाक नहि चाही। आब एकरा मीडियम हॉट गरम करियौ। आब एहि कोनाके कनिटा छोट सन काटि दियौ, बेसी मोट नहि हेबाक चाही, आ घुमा घुमा कऽ एकरा बनबियौ। शुरूमे कनि अहाँके दिक्कत लागत, लेकिन जहिना 2-4 टा बनेबै प्रैक्टिस भऽ जायत। आब एकरा छोट छोट जिलेबीके रूप हम दऽ देलियै यऽ। गैस बहुत लो फ्लेम पर गरम केलाके बाद लो कऽ दियौ। आब देखियौ एक तरफसँ एकरा हल्का सा कलर चेंज होबऽ दियौ। जहिना कलर चेंज हैत तहिना चुट्टा लऽ कऽ, चुट्टा जे होइ छै जे रोटी बनबैवला, ओहि चुट्टा लऽ कऽ अहाँ एकरा पलटि दियौ। दोसरो तरफसँ एकरा हल्का रेड कनिक लालोन कलर आबऽ दियौ। तऽ देखियौ दुनू तरफसँ जैसे हम पलटि पलटि कऽ एकर कलर आबि गेलैए, तऽ एकरा एकटा प्लेटमे निकालि लेबै। आ जे चाशनीमे डालबै ओहो चाशनी कनि गरम रहबाक चाही। तऽ चाशनी पहिलेसँ गरम छै, तऽ एहिमे हम दऽ देलियैए। आब करीब 10 सेकेंडके लेल एकरा हम एहिमे डूबल रहऽ देबै। 10-15 सेकेंडके बाद हम एहिमे से एकरा निकालि लेबै। तऽ देखियौ 10-15 सेकेंडके बाद एहिमे जिलेबी जे छै से चाशनीके एब्जॉर्ब कऽ लेलकैए। तऽ आब एहिमेसँ छानिके एकरा निकालि लिअ। देखियौ एहि तरहसँ चाशनीके फेर झाँपि दियौ, चूँकि चाशनी कनि गरम रहबाक चाही। दोसरो बैचके जिलेबी हम अहिना बना लेबै। चूँकि छोट छोट हम बना रहल छी, अहाँ चाही तऽ पैघो बना सकै छी, तऽ लेकिन सेम प्रोसेस रहतै। सेम प्रोसेसके ही साथ हम ओहिठमा जलेबी बनेबै। अगर बेसी तेल गरम भऽ जायत तऽ गैसके ऑफ कऽ देबै। चूँकि बनाबैके दौरान होइ छै तेल बेसी गरम भऽ जाइ छै, तऽ बेसी, ताहि दुआरे गैसके ऑफ केलाके बाद जलेबी डालि दियौ। दुनू तरफसँ ओहिना ब्राउन कऽ दियौ, ललोन कऽ दियौ, बेसी ब्राउन नहि करैके छै। आ एकरा गरम चाशनीमे डालि दियौ। आब अगर अहाँ पैघ पैघ चाहै छी तऽ कनि दूर दूर तक एना फैलाबैत एकरा गोल करियौ। देखबै अहाँ अपने आप बीचमे समेट जायत। कनि फैला फैला कऽ गोल गोल करबै तऽ पैघ पैघ जलेबी बनि जायत। तऽ अहाँ जाहि तरहसँ चाही ताहि तरहसँ जलेबी बना सकै छी, लेकिन प्रोसेस सबके सेम रहत। तेलके गरम, हल्का गरम रखबै। आओर एकरा देखियौ, इहो जे छै से बिल्कुल लाइट ब्राउनमे फ्राइ भऽ गेलैए। तऽ आब एकरा एकरो हम ओहि जे ओना दऽ देबै चाशनीमे। आब एकरो 10 सेकेंड, 10-15 सेकेंडके लेल छोड़ि कऽ आ चाशनी जहिना एब्जॉर्ब कऽ लेतै तऽ चाशनीमे से छानि लेबै। आब देखियौ जलेबी जे छै बिल्कुल तैयार छै। तऽ ऊपरसँ हम कनि पिस्तासँ गार्निशिंग कऽ देलियै, ई ऑप्शनल छै। तऽ हमरा उम्मीद अइ जे अहाँ सबके जरूर पसन्द आयत। तऽ पसन्द आबय तऽ लाइक करू, सोशल मीडियापर आओर अपन फ्रेंड्स आओर रिलेटिवमे जरूर शेयर करू। तऽ जय मिथिला, जय मैथिली।